छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ तऽ जितियामे जे व्रत जे करै छी से बेटाके आ पतिके नाम लऽ कऽ अहाँ व्रत करू, ताहि वीडियो लऽ कऽ अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ। आब जेना जे छै जे डाँरा धरबै ने पूजा लेल, तऽ कहबै ई फल्लाँ बेटाके लेल, ई पतिके लेल, ई पोताके लेल, ई सबके नाम लेबै, फल्लाँ बौआ, सोमेश बौआ, दुर्गेश बौआ, जे बौआ सब छथिन हुनकर सबके, अक्की बौआ, आदित्य बौआ, अनुज बौआ, जे सब बौआ सब छथिन हुनकर सबके नाम लऽ लऽ कऽ कहबनि जे एहि बौआके लेल छै, ई बौआके लेल छै, ई बौआके लेल छै। नाम धऽ कऽ जे कहबनि तऽ भगवान जे छथिन ओना तऽ देखै छथिन सबके जितवाहन, लेकिन नाम धऽ कऽ जे कहबै तऽ हुनका कानमे बेसी सुनेतनि, कानमे जे छनि जितवाहनके से बेसी सुनेतनि। तऽ अपना बच्चा सबके नाम धऽ धऽ कऽ अहाँ चढ़ेबो करब तऽ कहबै बच्चा सबके लेल, हे जितवाहन एहि बच्चाके लेल करै छी, पतिके लेल करै छी, हुनका लेल करै छी, हुनका लेल करै छी, से हुनका नाम लऽ लऽ कऽ तखन अहाँ जे छै से प्रसादो चढ़ायब आ खरियो तेल चढ़ायब। तखन व्रत करऽ कथा सुनऽ लए जायब तखनो हुनका पारण करऽके चढ़ायब, तखनो नाम धऽ कऽ चढ़ायब। नामके बहुत प्रभाव छै। कहै छै कलयुगमे है नाम अधारा आ सुमरि सुमरि भव उतरहि पारा। भगवानके नाम लियौन, जितवाहनके नाम लियौन आ बेटाके नाम लऽ कऽ अहाँ जितवाहनके कहियौन जे हे जितवाहन हमरा फल्लाँ बौआके लेल ई व्रत कऽ रहल छी, पतिके लेल हम व्रत कऽ रहल छी, धनके लेल हम व्रत कऽ रहल छी, बेटीके लेल हम व्रत कऽ रहल छी, हम पिंकीके लेल आ चाहे रिंकीके लेल हम करै छी, चाहे संगीताके लेल करै छी, चाहे नाम धऽ कऽ बेटीके लेल करै छी, से अहाँ नाम धऽ कऽ करियौ व्रतके लेल, तब ओहिसँ भगवान जितवाहन बेसी प्रसन्न हेता। जे नाम अधारा छनि कलयुगमे, पूजा पाठसँ ज्यादा जे छनि से नामके बेसी प्रचलित छै, नामके जे बेसी प्रचलित छै। अहू संसारमे देखै छियै जतेक नेता छै से नामे लए मरै छै, जे हमर नाम होइ तऽ हमर नाम होइ तऽ हमर नाम होइ। तऽ भगवानो कहै छथिन जे नाम नाम लऽ कऽ अहाँ करू, जे हम ई नामसँ करै छी, एहि नामके लेल कऽ रहल छी। ओना तऽ देखबे करै छथिन, सृष्टिके कर्ता छथिन तऽ किया नहि देखथिन, ओ देखबे करै छथिन, लेकिन अपने सबके कहलहुँ हँ जे नाम धऽ कऽ करब। दोसरमे जितिया जखन पहिरब तखनो बेटाके नाम लिअ, जे ई बेटाके लेल, ई बेटीके लेल, ई पतिके लेल, ई पुत्रके लेल, ई पोताके लेल, ई हम धन धानके लेल, सब गाँठोवला जे धरब तऽ गाँठमे पहिरऽसँ पहिले अहाँ सोनेवला पहिरब। तऽ बेटियोके लेल लोक बनबै छै आब जितिया, बेटेके लेल खाली नहि बनबै छै, बेटा बेटी बराबरे छै, बेटोके लेल आ बेटियोके लेल ई व्रत कऽ सकै छी। ई नहि छै नियम जे खाली बेटेवाली व्रत करतै, से नियम नहि छै, बेटा बेटीमे अन्तर नहि छै। ताहि दुआरे बेटोके लेल अहाँ कऽ सकै छी, बेटियोके लेल कऽ सकै छी, बेटियोके नाम धऽ कऽ कहियौन आ बेटोके नाम धऽ कऽ कहियौन। ई नियम नहि छनि जे खाली बेटेके लेल हेतै, दुनू बराबर छथिन, दुनू सन्तान हमरे कोखिसँ जन्म लेलखिन हँ तऽ दुनू हमरा लेल बराबर छथिन। तऽ हम बेटिए बेटेके लेल खाली किया जितिया बनेबै, बेटोके लेल बनेबै। तऽ हमरा तऽ 3टा सन्तान अइ, एकटा पति छथि, तऽ हम 4टा गाँठवला जितिया पहिरै छी। नहि अइ सोनावला तऽ 4टा गाँठवला जितिया लऽ अबै छी, उएह पहिर लै छी, नाम लऽ लै छी जे ई फल्लाँके लेल, ई चिल्लाँके लेल, ई केकरा लेल, ई सबके नाम लऽ कऽ तखन हम पहिर लै छी जितिया। तहिना अपनहु सब करू जे नाम धऽ कऽ, नामके बहुत प्रभाव छै। नाम लिअ सन्तानके, पतिके, सबके नाम लिअ, नहि लिअ पतिके नाम, पति कहियौन, चाहे अपन घरवला कहियौन, चाहे अपन जे कहऽके अइ से बलमा सजना जे कहऽके अइ से कहू, लेकिन नाम लऽ लऽ कऽ आ व्रत करू। अड़ोसी पड़ोसीके लेल करै छी तिनको कहि दियौन, जे अड़ोसियो पड़ोसी लए करै छी सेहो कहि दियौन। तऽ अपने सबके एहि वीडियोमे नामके प्रचलितके लेल देलहुँ हँ। तऽ अपने सबके वीडियो नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।